पठिया रहो। आय। तोरा नहीं बुझाई हो अपना सबके जिंदगी कुत्ता सन के भ गेलै। कथी बोलू से एहन बात बजी छै भाई रो? रे हमरा कैला कथू होत, हमरा तऽ अफसोस है बात के होइए कि जहिया पैसा रहै तहिया हमर गर्लफ्रेंड पछे पछे अबै, आ आइ जेब में पैसा नहीं है तऽ हमरा छोड़ के आ दोसर जोरे भागि गेलै। रे भाई तोरा तऽ गर्लफ्रेंड धोखा देलको आ पैसा नहीं रहतू ना तऽ माइयो बाबू नहीं चिन्हतो। हाँ रे पोठिया सही बात कहली, पराया तऽ पराया, आ पैसा के मामला में तऽ अपन आदमी चिन्हबे नहीं करी है, कथी करबी। लेकिन अपना सबके कोनो काम धाम ताकऽ पड़तो। रे भाई तू तऽ काम धाम के बात करी छी, बिना पढ़ल आदमी के काम धाम कतऽ भेटी है? रे पढ़ल लिखल नहीं छी तऽ कथी, बिना पढ़ल लिखल आदमी के दुनिया में गुंजाइश ना है। नहीं है काम लेबरे में, किराने दुकान में, जूते दुकान में, फार्मे में, ऐसा में थोड़ी ना चाहिए पढ़ल लिखल। रे भाई एना सोचला से थोड़ी होतो, खोजबे तब ने मिलता। रे इहे बात तऽ हमहूँ तोरा कहै छियौ कि चल काम धाम ताक, चल। गधा लेखा बुआइत रहै छै भरि दिन। चल ना। सार के शरीर लेखा दिमाग भऽ गेलै। अरे बा आयो बाबू। जा आए वो अस्थिर सरल मत। आयो ई कथी है, मिसाइल लेखा लगी है। रे मिसाइल है आही रब्बा। हाँ, अरे बा। तोरा आबै छौ। आयो किनका दाँत पानी पिए में बड़ मजा आइते। रे रे पानी पिए वाला ना है रे। आही रब्बा सब ढील कर देलकै, सब तो ढील। कथी करे वाला ई? अरे ई दवाई छीटा वाला टंकी है, मच्छर के दवाई छीटबे, खेत में दवाई छीटबे कीड़ा के। आयो अब हमरा सबके इहे काम रह गेली हो, मच्छर मारे के। अरे कते खुशामद कऽ के तऽ वार्ड अध्यक्ष से मांगि कऽ लेलियै जे हमर बेटा रहैए बैसले कोनो काज नहि करैए, ई लऽ कऽ तो से टोले टोले में मच्छर के दवाई छीटिए, तोरा पैसा भेटतौ ओहिके। रे अर्जुन ठीक के तऽ कहियो आय ओनाहिते बुआइ छलै आ महीने महीने पर पाइ अयतो। ठीके तऽ है, लेकिन ई काम हमरा कनिको पसंद नहीं हो, लेबर क्लास के काम है। लेकिन अब बात ही पैसा के, तो बौआइ छले ऐसे निमन कमाए कैला ने। हाँ। बोक पठिया बोक। ले धर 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 धर। आ देखला बुढ़बा हमरा सबके महीना छुटतो तो हम कुछो नहीं किन देबो हम सब। दो तो पहले अपना काम में तो लाग। हाँ। रो खुद धर, धर, गेला। धर, धर। जा। आय हो अब पैसा कते देता है? पैसा देतो 15,000 महीना के। आरो बड़ निमन काम हो। 15,000। ओ। 15,000 तुम्हारा 15,000 उम्र। 30,000। अरे 15,000 नहीं, 15,000 भेट दो दुनू गोरा में। पठिया बेस्ट ऑफ लक ले, तू ही काम कर, हमरा 7,500 में नहीं मन मानियो। रे बौका काही के जे हाथ से है सात, अभी 7 रुपया कमाई छे, अब भेट तो 7,500। हे पठिया तू ही राख लिए 15,000, तू ही जो कर ग हमरा नहीं कह। मारब चमेटा खने कन पट्टे फोड़ देब, बड़ा खुश आमद से हम अथी कऽ के ले लिए एकरा बुझा। अच्छा हो हाँ जाय छे। हाँ, जो। चल। लागल रहत अपना काम में से नहीं तो झूठे फूटे के एहि गाछी तऽ ओहि गाछी, एहि खेत तऽ ओहि खेत। रे पोठिया। हाँ। हमरा लेकिन कनिको एको ठोपे दवाई पर विश्वास नहीं होया। कैला एहन बात बजी छे रे? ई दवाई काम करी है कि नहीं करी हमरा की था, कोन ठीक मच्छर पर जे भी छीटे आ मरे के बदले और पैदे भ गेली तब। दूर एक चल न कतू तो चेक कर लेबे ना। तो हाँ काम करे से पहले हम चेक करबू पोठिया। चल। होते चल। खेत वाला सबके जेना बुझाइ छै कि धन संपत्ति से ओकरा संतुष्टि नहि भेटै हैं, जहिया जाओ खेत लग जाओ तहिया ग्रह में अथी कोदारी लगा देने रहिए हैं, वो ना के ओ दिन में खूटा करवा देली, साल सीमा करवा देली 4 आदमी के लग के जाके, आ तब हमरा आर में हवे उ अथी कोदारी लगा देने हवे। एक रते पिंगला के शर्म नहीं होइ छै हैं, बूढ़ भऽ गेलै बेईमानी शैतानी दिमाग में ओकरा घुसले रहै छै, साल सीमा है उखाड़ के धऽ देने आरी पर आ तब कोदारि लगा देने है हैं? अरे तू जे हमर साल सीमा उखाड़ के धऽ देले है तो तोरा से हम कमजोर छी रे सार हैं, तू उखाड़ के फेंकले तो हमहूँ दू बीता तोरा में भीतरी दबा के गाड़ि देलियो। आ न केकरा लग अबै छै आर पर हमहूँ देखै छियो एक के कोदार में न बुढ़बा तोरा काटि देल तऽ फेर कै लागी हम। आइ रे पोठिया। हाँ। तखन से जे एते बौएले ह चौरी चाचर में आ कहाँ एकोटा मच्छर मिली जे चेक करती दवाई काम करी कि नहीं। रुए तो कत्तू ने मच्छर भेती है। चलता देखे एकरा छी सबके सब बुझाइ छै मच्छर आदमी बैठल। आदमी रही हम ओहने अपने मने खेत छोड़ लेता आरी छोड़। ओए बाबा। हाँ। नहीं आता। की बात है? रे पोठिया, मच्छर तच्छर नहीं मिले वाला बुझली। हाँ। तो एकरे पर सबसे पहिने हम चेक कर लै छी। हाँ रे, की? हाँ। कहली हो हाँ। कनी कान लाबऽ ने, एगो बात कहै छियौ। हे तो तोरा काने देबो तखने कहबे कि तुम वहाँ कह सकै छै। नहीं हाँ, ई सार बड़ चुगला है, कह दैत रही भरि गाँव। ए तो ले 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 कह। हो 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 अर्जुन। रे रे सारी बुझाइ मरि गेलौ। रे भाग रे रे सार फट बे। आइए डॉक्टर कथी कहलक अहाँके? दूबा ई डॉक्टर अपना आपके बुझे छी कि कनिका पढ़ि लेने छी तऽ बड़ होशियार। एगो कीड़े के लागी एते दवाई दे। गे माय गे, ओते गोटी खाती तऽ लोक के बीमारिये भऽ जेतै। उहे तऽ ताहि दुआरे कथी कहै डॉक्टर साहब, पेशाब चेक करे पड़तो तोरा, खून चेक करे पड़तो तोरा, पेट के वीडियो एक्सरे करे पड़तो, कहता हमरा पेट में बौआ है कि कीड़ा है। आ तेकरा बाद कथी कहै मालूम हौ? हे बरू डिब्बा में है कि के लाइब, डिब्बा में कहाँ झाड़ा फिरे के कहता। गे माय गे माय गे, डिब्बा में कहीं हो गला। ओई कीड़े के लागी ओते दवाई खाओ आ डॉक्टर के ओते बात करू, खाइते पीते मर जेतै। एके दिन मरबा वाला मारबी एक बोतल, वही में हर हरा के निकल जेतै। आ एके दिन जे मरबा वाला रोटी जे खबै आ भोर में जे चौरी में झाड़ा फिरे सार सकेतिए के मर जेतै। रे पोठिया। हाँ। हमरा लोग ये घर में बड़ मच्छर होतो, चल पहिने एहि घर से शुरुआत कर छी। हाँ चल चल। ए, क्या क्या हो हो ओ बेगर पूछले घर में तो सब के था, केला घुस गेलो हो? हाय हाय कथी है? हो हम सब गलत आदमी नहीं छी, हम सब मच्छर मारे वाला छी। मच्छर मारे वाला दवाई छिटै छो। आहो तोरा से काम है, ये मारा बता, ये मारा बता। अब बैठा। बैठा हो ना। हमरा सबके बैठे के टाइम न है। ए, ए, सुनो ना, एगो गिलास लके आओ। हो आरो ओनी जाए के ओई गांव सब में मच्छर। हो तो जई हाँ, जे बात कह से पहले सुना ना, ले ले। हो तोरा सबके मन में कथी हो, हमरा तो कुछो समझ में नहीं हमरा आबैया। मन में कुछो नहीं। गिलास हाँ, एक गिलास में धारा था। ए ई छिटबै घर में गिलास में लगे कथी करबा? हौ दहो ना एक गिलास दवाई, जरूरी काम है। गिलास से कहूँ मच्छर मारत आ वो एक गिलास से कोनो मच्छर मर जाए, मशीन से छीट दे तो सब मच्छर मर जाए। हे मर दे नहीं तो तू छिटिया बाद में, पहले एक गिलास धारा ना। छिटिया बाद में एक गिलास हो प्रसादी है। दूर मार मार दे, दे। दवाई हो ना, मच्छर मारे वाला दवाई हो ना। हाँ हाँ तो तू धारा नहीं में तो कौन मच्छर मारे के कौन छिड़ दे छा? हो मच्छर दिमाग मारे के खराब आई। कइने है। कैला पिताई चा पिताई भी धारा धारा भाई धारा दा धारा दा दा ला धारा कने आह घर से धारा आह घर हाय से। पूरा भर के देबै ये। है बे नाक मत कर, भगलो आपने देबो। किनका भर दो ना। है, मार दे रे भऽ गेलै। दूध है हो। ठीक है ठीक है, ऐसे भऽ जेतै। ऐसे भऽ जतै, ऐसे सार के देखिन ओकर बच्चो नहीं रहतै। हाँ कथी के बच्चा दिए? अरे रुक बाबा। रे रे गेलै रे रे गेलै। गे माय गे माय गे, ऊपर में हम निकले ही मार का। हाँ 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 ये नहीं करो। हाँ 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 भेल। चल जा तू अभी कनी देर में ऊपर ई फंसा दे तू अपना सबके, अपना सब भाग सार सब पागल है। ए ए ए ए, आब कीड़ा मरि गेलै। बाप रे बाप, ये देखियो तो कते मच्छर काट लेलकै, देखियो तो कते फुला देलकै। काटत नहि, घर के कनिको सफाई सुथरा रखै छियै, गंदगी कते फैललै घर में, तो वही पर तऽ मच्छर अबै है। मच्छर मारे वाला दवाई लाबि देबै तऽ नहि हेतै? घर में गंदगी फैल गेलै कहाँ दुनू। दवाई से कहीं मच्छर मरले, ओहि पर तऽ आओर मच्छर फैल जाइ है। साफ सुथरा राखू ने, एकोटा मच्छर नहि औतै। अहाँ बुझै छियै, अहाँ छियै भैंस जकरा सुतल रहै छै नहि काटैए से बुझै छियै? हम छी भैंस कि भैंस अहाँ छी? जते मुंह कान चिकनाबै पर ध्यान देने रहै छै तते घर दुआर के चिकनाबै पर ध्यान देने रहबै तऽ एकोटा मच्छर औतै? अहाँ बेसी बुझै छी नहि? आँय? हम नहि बेसी बुझै, अहीं बुझू बेसी। यौ एना सुनो ना, कनिका एना आना बौआ। हमरा कहलियै? हाँ हाँ, अहीं सबके कहलू, कनिका एने आउ। चल त रोक पटिया। ए के है उ सब? कैला ओकरा के हल्ला करै छियै? धू मच्छर मारे वाला सब है, दवाई वाला। बौआ, हाँ हाँ, अहाँ सब मच्छर दवाई सब छीटै छियै? ए, छीटी छलियै, आब छोड़ देलियै। कैले झूठ बजै छियै? अहाँ सबके हम ढौआ देब, फ्री में नहि कहब दवाई छीट दिअ। यौ झूठ कैला बाजब, छोड़ देने ए, छियै। ए, अहाँ सबके तऽ दवाई छीटते है। नहीं नहीं, आब नहीं छीटी छी चाचा। हे बौआ, कनिका छीट दियौ, बड़ मच्छर काटे हमरा घरे। कते पागल आदमी आबे है, मच्छरो दवाई से पेट के कीड़ा मारे लगले। रे अर्जुन, एहि सबके चक्कर में नहीं रह, चल ओना फंसबे। हाँ बुआ है, तू सब जो, तोरा सबके नहीं कोनो काम है, झूठे के कहला कर लको। जो चल जो जो जो, जो। चल पटिया चल। ए, बौआ, ए, कनिका छीट दियौ ने, हमरा घर में एकेटा घर है तऽ। कहै छी तऽ बात नहि बुझै छियै, नहि छीट सकै छी हमसब। हे, ढौआ दै छी फ्री में। नहि जाइ नहि हमरा जाइ सबके ढौआ। ढौआ। जे नहि दियौ, कथी बीच में हाथ रोकै छियै? अहाँके मछली मारे के हबे ने तऽ लू टंकी अपने हाँ, मार। दे दे, नहि, नहि मारतै, जो। नहि, नहि, ला। ला। लो, छीटित रह हम। हाँ। भरि गाँव, चल रे, चल। देखी तऽ, देखी तऽ केना छोड़ि कऽ चलि गेलै।